आ बहुते भऽ गेल से कहि दै छियै। आ जादा अगर गारि पड़ली तऽ सोचि लेब। जादा कुछो बजबे जे जे फैस जेतै, जे फैस जेतै, फैस जेतै। ओहि बच्ची के पर मन पड़ल। ए, छोड़ा ने। ए, झगड़ा छोड़ा ने। ए, सुनो। ए, सुनो ने। ए, झगड़ा छोड़ा ने। ई कुबरी वाली बुढ़िया ने घास कते के माय के माय काटि लै छी हाली हाली। हमर बकरी एहन घास खूब खाइ छी, खूब खाइ छै, ओकरा लागि हरियरी कनि काटि के लऽ जाइ छी। आ तहु ने हमर बकरी बियाइ वाला है, ओकरा लागि जल्दी जल्दी काटि उटि लै छियै आ घर पर अपना लऽ जेबै आ बकरी के गारि देबै। एगो भैंसी है, भैंसी है, गाय है, ओकरा सबके कुट्टी काटि काटि के खिया देबै, कुट्टी काटि काटि के हाली हाली काटि दै छियै। हाँ, बुझाइए कुबरी बुढ़िया चलि एलै। लाज शरम नहि होइ छौ जे बड़ा खेलिया आँय गे? केकर पुतौ छै गे? ऐ केकर पुतौ छै आँय? देख त, देख त, अरे बाप रे बाप रे बाप रे बाप, एहि खेत में जे हम एते अथी खाद पानि देलियै, आइ हम घेगा निर्लज्जिया तोरे लागे जे तोरे लागे। तोरा माल के मुंह बड़ चिकन आँय? काकी। ये हमरा माल के मुंह न एना कैला बजै छियै? कनिया काटि लेले तऽ कथी भऽ गेलै? ओना तऽ हमर बकरी बियाइ वाला तऽ कनि देबी तऽ हाँ हाँ केना गे, ओहि बुझलकै? बकरी के दऽ दियौ हम चमड़ा पेट में गे, ओहि बकरी के दऽ दियौ। एहन बात नहि बाजू काकी, एहि से कहि बकरी दै के छी। टुनकी में के दऽ दियौ हम। हमर बकरी के नहि गरियाओ ना तऽ हमर बकरी बियाइ वाला या, ओकरा जे कुछ भऽ गेल तऽ हमर करेजा हमरा फटि जायत। गे गे मौगी गे, जे तोहर बकरी के जे कुछो भऽ जैतो आ करेजा फाटि जैतो तऽ तो बकरी पोसने छै अपना रुपैआ कमाइ ले, ओहि रुपैआ में अगडाही लगेबही आँ? लेकिन हम जे खेती कयने छियै, देख। दुइया मुट्ठी आँय? के देख, कटली। देख गै, दुइये मुट्ठी काटली तू। घास कटले तऽ कटले, लेकिन तू जनेर केना काटि लेलही हमर? कटा जनेर गेलै। केना कटली गै? धोखा से आँय? चढ़ि गेलै हम। हाँ, लाने लाने, चीर दै छौ तोरो कब कटा गेल, लान चीर दै। काकी, छोड़ दिया ना, माफ कऽ दिया ना। हाँ, माफ कर दे। घास तऽ कथी तोरा माल के सबके नहीं सब दऽ कट- दियौ गै, हे जा में के गे गे बलुआही में के टुनकी में के दऽ दियौ तोरा घास माल के। तऽ कथी सबके सब खेत ने कटै छै घास आँय? ओना तऽ पानि जे भेलै तऽ मारे घास उपजल। तऽ किया नहि गेलही गे? बाप के जे 12 बीघा जगह हाँ, छौ, हमरा खेत तोरा मे से के भिखमंगा के जे 12 बीघा चास छौ तऽ ताहिमे काटि ली तारा गे। तू हमरा खेत में कटले से कटले किया? देखै छ, देखै छ सौंसे आँय? ओहि दिन हम गेली हन 5 किलो यूरिया छीट कऽ जे घास नमहर हेत तऽ हमर गाय अपने बियाय वाला ये तकरा देब, आ तो भी बेस। हाँ, हमरा केतना भागल छल ग तऽ सब धोचा धोची हमर घास कटै छल ग। अभी तऽ दुइयो मिनट काटि लै छियै तऽ धोचा धोची के आगि लगै छै हमरा देख के। अगर अगर छुच्छी गई, तोहर जे मौगी मर्दावा काटे छौ तकरा ना गारि दही गे, तकरा ना कही गे, अंगना घुस के गे। तो हमरा खेत में चोरी केला, ऊपर से काटि बिना लेलियै, हम डोरी। जाइ छियै, हाँ, जाइ एन्ना केना जेबही? एन्ना केना जाय देबो? ला, एन्ना केना जाय देबो गे? नहि काकी, हाँ? छोड़ती ना, छोड़ छोड़ती ना। केना देबो? चल, तू हमरा घर में चोरी करबी अथी खेत में आ तोरा हम जाय दियो वही ने। काकी, के छोड़ देती पंचायती ना, बैठेबो, छोड़ देती ना। जुर्माना लेबो। अरे कथी तोरा के? से के देखिए मोछ वाला के जे मोछ तरने फिरे छौ। गे माय गे माय, हमर घर वाला के कहि देती तऽ भगवा बड़ गारि पड़ती हमरा। तैने हमर घर वाला कहै छलै केकरो खेत ने नहि जिया घास उस काटे लागी, हम हमारे गारि पड़तै। कहि देती तऽ काकी। से कहिए काकी। कोन मौगी लऽ जाइए काटि कऽ, कोन मर्दाबा लऽ जाइए, हम की जाने गेलै। चोरनी मौगी जे छै आ घोघतनी से हमर सबटा घास काटि काकी, लैए। आइ दिन से हम नहि अरिबन, हम जाइ छी आब। हाँ गे गे, पकड़ल जाइ छै घोघतनी सब तऽ यहिना रोड पर चलल तऽ एकदम से उतान कऽ भऽ कऽ चलल, बेटी पुतोह वाला लक्षणे नहि रहल आ खेते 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 घुसल फिरै छै, खेते खेते। गे ससुर जे तोहर मोछ फलका बोहक पोता बाजैत रहै छलो, मोछ फलका फलका कही ना, ओ बोहक पोता ज्यादा के नहि आबैए। बजथिन से कहि दै छियनि हम, नहि तऽ हमरा से बुरा क्यों नहि होतै। हम घास घट कटले तऽ हम जाइ छी लऽ कऽ। गे मैया, गे मैया। हाँ हाँ। गे माँ, गे एना केना चलि जेबही गे? केना नहि जेतै? केना नहि जेतै? चलि जेबही गे? गे हमरे खेत में तू चोरी करबी आ गे तू हमरे ठेल में गे? धोची गे कुड़िया हमरे में। ठेल में गे? हम गे जवान हमरे छी, ठेल में। छोड़। हाँ? अरे तोरा हम तू छोड़ बूढ़ छी तऽ तोरा अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप, अरे बाप रे बाप रे। कथी कर, कथी करबो? गे भाई बा नहीं गाय से ये नहीं रारी गाय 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 भाई बा कट गाय रे छोड़। बेटा खाउ की के बेटी जते छोड़ी छै तते तते दोची नहीं तू मार खाबो तऽ खाबो, मार घासो नहीं छोड़बो, घासो नहीं छोड़बो। आ रुक, अरे बाप रे बाप रे बाप, डरबा सा तोड़ देलक, तोड़ देलक भाई बा कटनी सैया डाही रारी। बाप रे, छोड़बौ नहीं गे, छोड़बौ नहीं गे फरन मा। गई आबै छी, आबै छियै यै। आइ सौंसे गाँव लोकके नहि बैठेलियौ, आइ रोज जुर्माना नहि उतारलियौ तऽ फेर हमर नाम कुबरी वाली नहि। आइ रुक। हमर पुतहुआ 600 में घास कटैत रहे है, घास कटैत रहे है, बैठल रहे छी तऽ कुछो नहि फुराइए, घासो काटि लै छी, कथी करू। हे पुतहुआ, पुतहुआ, हे एनी सुन ना, एक गिलास पानी लऽ के आबा ना, प्यास प्यास लागि गेल है, प्यास लागि गेल है। लेथिन बाबूजी पानी। लाबा, कहलिए कुट्टी काटि देलियो है, हाँ। दुनू भैंसी के खिया दियो है, परुओ है एकरा छोटका, ई टगारा नहीं है, एहिमे दऽ दियो। ठीक छै। हाँ। केने गेलै बिलिया? बाप रे। रे, हाँ। रे बोहक पता बिलिया। हाँ तऽ की? रे, तोरा बाप कर में हक दौ। कैला? रे, आ? कथी तू भेल? ठाठ से हाँ। से कुट्टी काटै छी। तऽ कुट्टी नहि माल काटू। जाल जे पोसै कुट्टी नहि छी। काटू। अहाँ जाके हम गाँव में चिचिया चिचियाउ नहि, ऐसे हमरा कह देती बहुते अमीर, बहुते अमीर। रे बोहक पता, उराठि देबौ अखनी मुँह में का। कैला? उराठि देबौ। कथी कैला? अपने घर में हाँ। पगड़ी बान्हि कऽ पाग वाला बनै छी, बैठल रहै छी। तऽ नहि बान्ह। पुतहु के सिखबै छी कि जे खेते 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 जे चोरनी बनेले, चोरनी बनेले। हमरा पुतहु के बारे में उल्टा पुल्टा नहीं बाजू, ओहो। उल्टा पुल्टा नहीं बाजू। सही बात, चोर के जे चोर कहबी ना, हाँ। तो ओकरा मिरचाई नहीं तो लगे छै ना बराबर। मिरचाई लगी है। बुझलही? हमरा खेत में से जे तोहर पुतहु लेलको ना जनेर और घास काटि कऽ, तकर जुर्माना के भरतै? ओ जे जतऽ खेत नहीं हुआ खेत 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 करै छै। रे सरा धुआ, हाँ। रे हेजा वाला, रे मरकी वाला, रे टुनकी वाला, हाँ। रे लकवा वाला। हाँ, गरियो। हमरा जे खेत नहीं छै, हाँ। तऽ तोरा मरलहवा बाप में जाइ छियौ रे। नहीं, रे नहीं। तोरे जिलायत में जाइ छियौ रे। नहीं, तऽ हमरा खेत नहीं है। हाँ, तोहर पुतहु जे छलौ रारी, से ऊपर से हमरा घास काटि लेलकौ हन खेत में। आ हे सब जे पुतहुआ। मारलकौ हन हाँ, हमरा। तऽ ठीक है, एहन बात तऽ पुतहुआ के हमरा बतबै छै। हन। हे एना पुतहुआ। छोड़ि देबौ, एना छोड़ि एनी आबऽ देबौ। ना। आइ सौंसे एनी आबऽ। गाँवके हम पंचायत पुतहुआ। बैठेबौ। हाँ? एनी आबऽ ना, देखो ना दूरा पर चढ़ के हमरा उखलने है। उखड़ रे, पूछ भगतनी के। बहुत तक चिलोली। हाँ? कोन एकर घास काटल है? पूछ भगतनी। कोन एकर घास काटल है? घास हम कहाँ कटली? हम घास के लगा धोची के। हाँ। हम धोची निर्वासी, तू घास ने काटले गे। हाँ। या भाग्या तू हमर घास ने काटले। धोची गाय तोरा पर ना ना, खेत तो तोई खचर खचर भरबौ। तोरा से कह दै छी मारबौ। धोची नहीं त। तोरा मारबौ। से खाउ छी के बेटी छोड़ रे सैया काई बटबटाही नहीं त। ये तोरे सिया हाँ, मरतौ, सुनो। बेटा मरतौ। सुन। अरे बुढ़बा ससुर बो हम मर तो तोर अरे सिया, बाबू सखी, मर तो तोर बेटा। आ बहुते भ गेल, से कह दै छी। आ ज्यादा अगर गाय पड़ली तो सोच लेब। ज्यादा कुछो बजबे। अरे जा फैल जाए, जा फैल जाए, फैल जाए। और धोची के पर मन पड़ल। ए छोरा ने, ए झगड़ा छोरा ने। ए सुन, ए सुन, ए झगड़ा छोरा ने। ए झगड़ा छोरा, झगड़ा छोरा। तो पोता कहि सकै छी हमरा ससुर के धोची। सुन, तोहर घास कटल कुआ तो हमरा दूरा पर चढ़ के करी। हाँ तो दूरा पर चढ़ के करिए तो नहीं मारतो, नहीं मारतो तो गिर छाइन छै। हाँ तो काली है। हाँ तो पंचायती में हमरा फांसी लगा दी, फांसी लगा दी। बड़ मन पड़ल। हाँ। छोड़ देता तब बुझी धोची नहीं। आ तो दोसर के खेत में केला जाइ छौ घास काट, हैं? अपना खेत नहीं है, एते जगह जते खेत सब में हम घास केने छी। कनिए त काटि लेलियै। कनिए त काटि दियो लेलियै। मुठी त कने तरह चिनगी आई बनल। हाँ जा घर में जा। देखलियै दर्शक बंधु कथी टुकुर टुकुर देखै छियै, जेना पुतहु हमर गलती केलकै तेना अहाँ सब नहि करबै। आ वीडियो बढ़िआँ लगतै तऽ शेयर करबै, चैनलके सब्सक्राइब करबै, अहाँ सबके बढ़िआँ लगतै तऽ कमेंट कऽ देबै।